छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ किछु किछु बात लऽ कऽ जे माता जानकीके किशोरी लाडलीके जे छनि से विवाह पञ्चमीमे राम जानकीके विवाह छनि। विवाह 25 तारीखके, 25 नवम्बरके। तऽ अपने सब लगमे वएह उपस्थित भेलहुँ हँ लऽ कऽ जे राम जानकीके विवाह सब गोटा मनाउ। राम जानकीके विवाह तक देखियौ जे हुनकर माता जानकी जे छथिन साक्षात देवी छलखिन हँ, अपना मिथिलाके शान छलखिन हँ। देखियौ, पतिके लेल ओ वन चलि गेलखिन, पतिके लेल धरतीमे चलि गेलखिन। हुनकापर लोक लाञ्छनो लगेलकनि, तैयो जे छथिन से ओ तऽ देवी, रामजी तऽ सब बात जनैत रहथिन। दोसरके बातमे आबिकऽ दोसरमे कहिकऽ की कऽ हँ, राजा जहन बनै छै लोक तऽ राजा जहन बनै छै तऽ बहुत दायित्व रहै छै लोकके हाथमे। जे घरके गार्जियन जे बनै छै, जे ओरिजिनल गार्जियन छै, से एके आँखिसँ सबके देखै छै, दोसर आँखिसँ नहि देखै छै। जे तहिना राजा बनै छै, सब पब्लिकके एके रङ्गके देखै छै। एखनो जे छै से देखियौ, अपना मिथिलाके, अपना मैथिलके जे मैथिली ठाकुर जे छथिन से बनलखिन हँ। देखै छियै, राजनीतिकमे उतरलखिन हँ। के यूट्यूबर छलखिन हँ, मिथिलाके बेटी छलखिन हँ, आइ देखियौ राजनीतिकमे उतरलखिन हँ। माता किशोरी, किशोरी दीदी हमर, दीदी माँ हमर, जानकी जी हमर, हुनका आशीर्वाद देलखिन हँ तऽ आइ देखियौ जे ओहूठमन ओ सफल भऽ गेलखिन। यूट्यूबमे सफल छलखिन हेँ, अहूमे सफल भऽ गेलखिन हँ। तहिना माता जानकीके विवाह उत्सव जे मनबै छी, हुनकर विवाहमे कहियो त्रुटि नहि एतनि आओर किनको कलङ्क नहि लगतनि। किनको जे छनि से हुनका भगवानके जे विवाहके उत्सव महोत्सव मनेथिन, हुनका धन धान्यके कमी नहि रहतनि, हुनका चीजके कमी नहि रहतनि, हुनका वत्सके कमी नहि रहतनि। एक बेर दू बेर हमहूँ सब मनेने छियनि हुनकर विवाह उत्सव मनेली। नेता सब एलखिन, ओसब जीत गेलखिन। सब विवाह उत्सवमे मनेलियै तऽ ओसब जीत गेलखिन। आइ देखियौ, अहूँ सब मनाउ विवाह उत्सव माता जानकीके, किशोरी लाडली किशोरीके। जे मिथिलाके हम छी तऽ हमर पहचान जे छै से पाग छै। हम छी मिथिलाके वासी, पाग हमर पहचान यौ। तऽ हमसब जे छी, जे मिथिलाके छी, ओइ मिथिलाके माता जानकीके, हमर जीजी माँके, हमर लाडली किशोरीके विवाह छनि। हुनकर विवाह महोत्सव मनाउ, नाचू गाउ, विवाहके उत्सव मनाउ। हुनकर जे छै रामलीला करू, हुनका राम महोत्सव बनाउ। देखियौ, जहाँ देलखिन पतिके घर, लोक कहै छै जे बेटीके स्वामीके घर नहि तऽ माटिके घर। देखियौन, माटिके तर देखियौन, ओ विवाह कऽ कऽ गेलखिन, जनकपुर लौटिकऽ नहि एलखिन। सासुर गेलखिन अयोध्या, ओहिठमनसँ हुनका कते लाञ्छना लगलनि, लेकिन जनकपुर लौटिकऽ नहि एलखिन। डोलीसँ गेलखिन पतिके घर, तऽ डोलीसँ पतिके घर रहिकऽ आओर स्वामिये तर कि माटिये तर, तऽ माटि तरमे चलि गेलखिन। तहियेसँ माटि तर लोक कहै छै। तऽ मरिकऽ लोक माटि तर जाइ छथिन। हमर लाडली किशोरी जिन्दे माटि तर गेलखिन, लेकिन माटि तर तऽ गेलखिन, तहियेसँ ई कहावत भऽ गेलै जे बेटी स्वामिये तर कि माटिये तर, दुइए ठमन ओकर जे सहारा छै। तऽ माता जानकी जे छथिन, जे स्वामी तर रहिकऽ माटि तरमे चलि गेलखिन माता जानकी। तहिना जीवन छै। जिनका ओहिठमन विवाह दान होइए, माय बाप विवाह करैए, हुनकर घरके स्वर्ग बनाउ। आओर स्वर्ग बनायब तऽ अपने सब खुशी रहब, हमहूँ सब खुशी रहब, बेटी चाटी खुशी रहथिन, सबगोटा खुशी रहथिन। ताहि दुआरे माता जानकी जकाँ माता शक्ति स्वरूपा छथिन। अपना सबके जे पहचान छै मिथिलाके, से माता जानकी आओर राम लऽ कऽ। कहै छियनि कि हमर पाहुन छथिन रामचन्द्र, सियाजी बहिनिया हमार हो, रामजी लगथिन पहुनमा। हमर पाहुन छथिन तऽ पहुनाके आदर करू, पहुनाके मिथिलामे बजाउ। मिथिलामे तऽ एखनो छथिन राम मन्दिरके नजदीक जे छथिन से पाहुन छथिन राजा रामचन्द्र जी, माता जानकी जी। हमर दीदी माँ हमर छथिन, हमर लाडली किशोरी छथिन। तऽ हुनका बारेमे किछु किछु बतेलहुँ अपने सबके, से सुनब आओर हमरा कहब जे नीक लागल कि नहि नीक लागल। चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माता जी।